लगै छी अपने सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। बरसाइत आबि गेल, बरसाइतके विधि बतबै छी जे के केलथि, कोना करब, कोना विधिसँ करब से अपने सबके बतबै छी, से सुनू। जेठके महीनामे बरसाइत होइए, अमावस्या तिथि, अन्हरियाके अमावस्या तिथि 3 तारीख दिन पड़ैए, सोमक दिन होइए, तारीखसँ 3 अइ, दिन अइ सोमक, अमावस्या तिथिके बरसाइत होइए, जेठक अमावस्याके। ई बरसाइत सब दिनसँ आबि गेल अइ, सनातनीसँ ई व्रत अइ, आइके बनौआ व्रत नहि अइ। नानी काकी पहिले केलखिन तखन हमसब करै छी, परदादी दादी सब केलखिन पहिले तखन हमसब ई करै छी। नव विवाह वालीके विधि बतबै छी जे नव विवाह जिनका भेल छनि बरसाइत अबैए तऽ कोना कोना करब, के ई बरसाइत केलखिन, किया लोक करैए। पहिले तऽ ई ब्राह्मणके छोटका बेटा पुतोहु जे रहथिन से केलखिन, हुनका घरमे श्रापित रहनि जे एकोटाके नागके श्राप पड़ल रहनि जे एकोटा 7टा धियापुता भेलनि सातोके नाग डसि लेने रहथिन तऽ श्रापित रहथिन। छोटकी पुतोहु हुनकर बड्ड सती रहथिन, धोबिनसँ विवाह केलखिन तऽ ओ बरसाइत केलखिन जे हम अपना भैंसुर सबके बचा लेब, अपना पतिके बचा लेब, हुनकर पतियोके काटि लेलकनि। आ ई सावित्री सेहो केलखिन सतवानके बचाबऽके लेल, सतवानोके श्राप रहनि, इहे बरसाइत केलखिन तऽ सतवान बचि गेलखिन। तऽ ई सब सोहागिनके लेल अइ, सब जातिमे आब होइए। आब एकेटा की छै जे ब्राह्मणे भूमिहारमे नहि होइ छै, सब जातिमे पहिले ब्राह्मणे भूमिहार राजपूत कास्ट करै छलैए, आब सब जाति करै छै। आ बड्ड विधानसँ बरसाइत होइए, जतेक विधानसँ करब ततेक अहाँ लेल नीक हैत। सबसँ पहिले तऽ नव पातिल आयत, पातिलके रंगू ढेरू, ओहिमे अपन लिखू सब रङ्गसँ। सरबा सेहो मंगाउ गौरी बनाबऽके लेल, ओहि सरबोके रंगू ढेरू, सरबोके सुन्दरसँ। दीप हैत चौमुख, सेहो दीपो लायब रंगब ढेरब। बोहनी हैत नव बोहनी सेहो लायब, ओकरो रंगब ढेरब, सब चीज करब। एम्हर पातिलके सब श्रृंगार कऽ देब, साड़ी साया ब्लाउज ब्रा पहिरै छी से ब्रा लिअ, सिन्दूर काजर श्रृंगारके जतेक सामान होइए से सब हैत। नव लहठी हैत कनियाके लेल, नवे नवे सब चीज हेतनि हुनकर। पातिलमे चाउर पड़त खीरके लेल, नैहरमे छी तऽ सासुरसँ आयत, सासुरमे छी तऽ नैहरसँ जायत। जिनका ससुर नैहरसँ नहि आयत से अपने जोगाड़ करथिन, अपने करथिन, सासुरेमे रहथिन तऽ अपने करथिन, नैहरसँ नहि हेतनि तऽ सबटा विधान तऽ करहे पड़तनि। ई नहि छनि जे विधान नहि करऽ पड़तनि, सब विधान करऽ पड़तनि तखन ई पूजा हैत। बादामके औंकरी रहत, आब जतेक अहाँ दिअ। मूँगक औंकरी रहत, मूँगक औंकरी 60के नैवेद्यमे पड़त, एकटा मछडाली पर पड़त। 7टा बियन रहत, बियन अहाँ 7टा दिअ, आँट नहि अइ तऽ 5टा दिअ, 14टा दिअ, 21टा दिअ, जिनका जतेक आँट छनि ततेक देथिन। दही हैत चनाइके, चनाइके चाउर जनउ सुपारी सब मछडाली पर पड़त। चनाइके लेल उज्जर फूल उज्जर चानन आ दही चनाइके लेल सेहो हैत। जिनका बिसहारा होइ छनि, बिसहारा बनै छनि से अपन बिसहरो 2टा बनेथिन। जिनका नहि होइ छनि बिसहारा तऽ बिसहारा नहि बनतनि। जिनका मानक पात पर लिखाइ छनि तऽ सेहो एक दिन पहिले नहेथिन खेथिन कनिया, माथ मीर कऽ लहसुन प्याज नहि खेथिन। एक दिन पहिले रातिमे हुनका माथमे तेल पड़तनि, 5टा सोहागिनके तेल पड़तनि, गौरक गीत हेतै, पाबनिके गीत हेतनि, ब्राह्मणके भगवतीके सबके गीत होइ छनि। एक दिन पहिले कनियो नहेथिन खेथिन जाहि दिन ताहि दिन। जिनका नहि बिसहारा होइ छनि ओ बिसहारा नहि बनेथिन, जिनका नहि मानिक पात होइ छनि ओ नहि बनेथिन, अपन अपन विधि होइ छनि। केचुआ जरूर बनत ओहि दिन, लाल कपड़ामे धान धनी रंगि कऽ दूभि धऽ कऽ 5 मुड़ी हरदि 5टा सुपारी हर्रे बहेरा पाइ जतेक पाइ दिअ से सब धऽ कऽ बान्हू। ओ पाइ भऽ जाइ छै कथा कहनाहरके, ओ बान्हू। कनियाके साड़ीमे खोँइछ नवमे सेहो बन्हायत, हरदि दूभि पाइ धऽ कऽ कनियाके साड़ीमे खोँइछ बन्हायत। गोसाउनि परमे गीत भेलाके बाद ई सब बन्हा जायत। गौर जे बनतनि से जे गौर बनेथिन हुनका खोँइछ दिअ, नव साड़ी दिअ, 5टा हरदि दूभि धऽ कऽ पिसा कऽ तऽ गौर बनत। ओ नव सरबामे गौर धरा जायत, नव कपड़ासँ झँपा जायत। ई सब अहाँके विध करल हैत। साजीमे कनिया बर फुलडाली अइ, फुलडालीमे कनिया बर बनत। कपड़ाके लोक कनिया बर बना कऽ श्रृंगार कऽ कऽ लोक धरै छलथि हँ। जहाँ नहि छी कपड़ाके बनऽवला तखन गुड्डो गुड्डी खरीद कऽ धऽ लिअ, ओ एकटा सिन्दूरके गद्दी ओहिमे रहत जे हुनका विवाह हेतनि कनिया बरके। कनिया बर के छथिन तऽ सतवान सावित्री, एम्हर ब्राह्मण ब्राह्मणी छथिन कनिया बर, ओही कनिया बरके विवाह होइ छनि, ओही विधानसँ होइ छनि जे अपना पतिके मंगलखिन, सावित्री अपना पतिके छिनलखिन, ताहि लऽ कऽ ओ कनिया बरके विधान पड़ल अइ जे विवाह हेतनि। बोहनीमे लाबा भुजाके धरात, ओहिपर एकटा आम धरात, एकटा सोनक गेरली बनत, जे माथपर बोहनी धरै छी तऽ सोनके गेरली धऽ कऽ आ तखन ओहिपर गेरली बोहनी धरब। बोहनीमे 7टा उड़ीदक बेसनके बड़ बनत, ओहिमे छेद कऽ देबै, सोनमे गथा कऽ गलामे बन्हाइए माला जकाँ बोहनीके। नहि सोन अइ तऽ धागेमे गाँथि कऽ 7टा धागेमे गाँथि कऽ आ बोहनीमे लगा दियौ आ धऽ दियौ। कनिया जखन जेथिन पूजा करऽ ला, फलमे रहत अहाँके आम, केरा, लीची, सेब, संतरा, 7 रंग दियौ, 11 रंग दियौ, 21 रंग दियौन, और टिकरी रहत ठकुआ नहि तऽ खजरी, ई पड़बे करैए 60क नैवेद्यमे। मधुर रहबे करत, लड्डू मिठाई रहबे करत, आ 60के नैवेद्यमे अहाँके टिकरी खजरी देबहे पड़त। नव विवाह भेल छनि जिनका तिनका देबहे पड़त, ई नियमे छनि देबऽके। एतेक अहाँके नैवेद्यके सामान रहत। बियन बता देलहुँ हँ, सिन्दूर, काजर, पिठार, सिन्दूर सबटा ई रहत बरमे लगाबऽके लेल, ई तऽ देबहे पड़त। टोकरीके सूत, टोकरीके सूत नहि अइ तऽ कलावा लेबऽ पड़त, लेकिन टोकरीके सूत जे छै से शुद्ध मानल गेल छै, टोकरीके सूत तऽ लेबहे पड़त। ई सब विधान ये नव विवाह जिनका भेल छनि तिनका सब ला। कनिया जे छथिन से तैयार तैयार भऽ जेथिन, माथ पर बोहनी धरथिन, हाथमे साजी धरथिन, तखन बरक गाछ लग जेथिन, गीत गबिते सोहागिन सब लऽ कऽ जेथिन बरक गाछ लग। बरक गाछ लग नहि जे बरक गाछ जेथिन से घरेमे अपन बैस कऽ आ घरेमे जाकऽ करथिन, बैसथिन, बरक डारि लऽ एथिन आ बैसथिन। जिनका नहि छनि, जिनका नहि छनि से अपन जेथिन घरेमे पूजा करथिन। पहिल जे छनि से गौरीके पूजा करथिन, दोसर जे छनि गौरीके पूजाके बादमे तखन बरक पूजा होइए। 60के नैवेद्य पड़लाके बाद बरक पूजा होइए। बरके पूजा भेलाके बादमे बरके जल देथिन, टोकरीके कपड़ा, टोकरीके धागा जे छनि से लपेटथिन। टोकरीके धागा लपेटलाके बादमे चानन, काजर, सिन्दूर, पिठार सब लगा कऽ तखन हुनकर पूजा भऽ जेतनि। कथा पहिले भऽ जायत, गौरी पूजलाके बाद कथा हैत, चनाइके पूजा हैत, कथा हैत, तखन बरक पूजा होइ छनि। बरके पूजा भेलाके बाद तखन ओ जे कनिया बर छथिन हुनका विवाह करल जेतनि। विवाह भऽ गेल तहन खोँइछ 5टा सोहागिनके अहाँ दिअ, चनाके खोँइछ। सोहागिन सब जे बैसथिन संग बैसऽ लेल 5टा रिबन पड़त, ओहिपर पहिले कनियाके सेहो धरेतनि। कनिया छथिन तऽ तखन सबके सामने नहि खेथिन, ओ बादमे खेथिन, लेकिन आङ्गुर बोरि लेथिन आओर 5टा सोहागिन बैस कऽ अपन लऽ कऽ चलि जेथिन। ओहिमे आम, केरा, खीर सब बनैया, बैस कऽ कनिया अपन चलि जेथिन। एतेक विधानसँ अहाँके बरसाइतके पूजा करऽ पड़त। एतेक विधान होइए अपना सबमे, बिना विधानके नहि हैत। एतेक विधान तऽ करहे पड़त। जिनका बहुत दिन विवाह भेला भऽ गेल छनि तऽ सब करै छथि, आ लेकिन एके बेर खेथिन कनिया, दिनमे एके बेर खेथिन, साँझमे किछु नहि खेथिन, शरबत, चाय, फल फूल खा लेथिन दिने भरि, लेकिन खीर एके बेर, अन्न एके बेर खेथिन, रातिमे नहि खेथिन। जे न जिनका पुरानो विवाह भेल छनि, बहुत दिन भऽ गेल छनि, सेहो एकर नियम छै एके बेर खायके दिनेमे। दिन भरि जते खा लिअ, रातिमे नहि खाउ, अनूना खाउ। दिन भरि जते खा लै से खा लिअ, रातिमे नहि खाउ। खीर बना कऽ खा लै तऽ खाउ, चूड़ा दही खाउ, लेकिन रातिमे नहि खायब। रोटी नहि खाइ छी एहिमे, रोटी नहि खायब। नव साड़ी, नव लहठी, जिनका बहुत दिन विवाह भऽ गेल छनि सेहो नव साड़ी, नव लहठी, अपन श्रृंगार सब कऽ कऽ, आम केरा सब लऽ कऽ, औंकरी लऽ कऽ जाकऽ पूजा करू ओहिठमन। सबके लेल बरसाइत छै। ई विधिमे इएह छल। अपने सबके नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करऽ नहि बिसरबै, जरूर सब्सक्राइब करबै आ जरूर कहबै। जय मिथिला, जय माताजी।